रामू खेलक खाना, रामू के दोस्त बोलेलक बाप रे थाना। बाप, अखन तक घरमे खाना नहि बनलै। दोस्तो जे कहियो काल आबै छलै, चलू दोस्त चलू दोस्त, आ अखन 12 बजि गेलै, घरमे खाना नहि बनल छै। भूखसँ तऽ की सँ की बीत रहल यऽ। कहै छै अपन घरमे भात तऽ पड़ोसी पकड़ै छै हाथ। आब की करल जाय, हमरा तऽ दर्द करैए। आब की आराम करबै, आबै छियै दोस्तके इंतजारमे, तब आराम करै छियै। दोस्त यौ, यौ दोस्त, दोस्त यौ, दोस्त यौ, दोस्त यौ, ए, उठू ने, की भेल यौ मर्दे जी? अहाँके खोजे खोजे कतऽ से एलहुँ हँ? हे उठू। के छियै दोस्त यौ? अरे उठू ने ए। बाप रे, हमरा बड़ जोर जोर दोस्त दर्द करैया पेटमे। की यौ, की सब भेल? एह पूछू ने, घरमे अभी तक खाना नहि बनलै, टाइम देखै छियै? अरे तोरी के, यानी दोस्त ने खाना नहि बनेलक? नहि, हम अही के आशा पर छलहुँ से हमर दोस्त एतै तऽ कोनो कोनो। बाप रे, भूख से दोस्त की पूछै छियै, पेटमे चूहा। हँ। कथी? ओ मॉर्निंग वॉक करैया? हाँ, बाप रे बाप रे, बड़ जोर से भूख लगल छै दोस्त, कुछो अच्छा, अहाँ टेंशन नहि ने लिअ। मधुबनी वाला गप याद यऽ ने? आहा, उ तऽ हमरा ध्यान यऽ। कते चललै होटल मे टनाटन खाना। ओहिना करे के छै। चलू ने चौक पर, खियाबै छी अहाँके। चलू चलू चलू, हमरा एकदम बड़ मस्त जोर भोजन कराब अहाँके चौक पर। चलू। बड़ी नामी गामी होटल छै यौ राजेश के। अरे बा, अहाँके तऽ भूख से तबियत खराब भऽ गेल। हाँ दोस्त, की अच्छा, चलू पूछै चौक छियै? पर। चलू। चलू, अहाँके हम नाश्ता कराबै छी भरि पेट। चलू ने, होटल मे खायके छै ने यौ? हाँ दोस्त, खिया बड़ी जोर से बंधु। भूख लगल छै। अनधुन खिया। हाँ, हमरा देखै छी, भूख से चललो नहि होइया। हाँ, चल चौके पर खेबा तऽ चल, भरि मन खिएबो। चल ने, होटल में चलि एलियै, तोरा खाइए के छौ। हो होटल वाला, बढ़िया जगह देखो, आवा आवा, करी नाश्ता और दह होटल वाला हो। अच्छा। करी नाश्ता दह। नाश्ता में कथी खेबह तोरा के? हम ढौसा खेबै। ए ढौसा तऽ नहि मिलै छै, ढौसा खाइ छै? तब कथी? कतऽ समोसा के चाट मिलै छै, ढौसा खाइ तोहर छै? चाट नहि खेबौ, जाइ छियौ। मारतौ नहि तोरा। तऽ खाय वाला चाट छियै। ए तोरा मारे मर्दे, वाला। गरम गरम समोसा छै, लिट्टी छै, की खेबह? छोला छै। नहि, हमरा चाट बना के दे दू जगह। अच्छा, चाट बना कऽ। हाँ। बौआ ढबुआ। हाँ। दही तऽ बौआ, दूगो प्लेट चाट बना पहिले कऽ। बैठो बैठो बैठो। बैठे वाला जगह अच्छा, देखा। चलो चल, चलो चलो, बैठो, पंखा लगा दे। बैठो बैठो अंदर में। चल बैठ, तोरा सब भूख काम खत्म कर देलकै। हाँ, दोस्त, हमरा भूख लगल छौ, जल्दी करी ना। ए, कते टाइम लगल हो? ओ, रुको न हो। भैया, भऽ गेलै हो, ये लगाओल भऽ गेलै, आबि गेलै, आबि गेलै। की भेल हो? भैया, आबि गेलै, भऽ ए, गेलै। जल्दी आबऽ ने दोस्त, हमर भूख से छटपटाइ छै आइ। एते हल्ला करब तब हेतै, गरम छै ने। दऽ, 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 दऽ। एते ढकरे हो तऽ गरम छै, मुँह पकि जेतौ ने। मुँह पर के ज्यादा हमर दोस्त छटपटाइ छै। आरामे आरामे खाओ, गरम छै। ले दोस्तो। दे, दे। हाँ। हाँ, दूर से दूर से। हाँ, तऽ खो ने तऽ। खाओ खाओ। ले ले ले, खो ना। खाओ खाओ। तो कहलियो भरि पेट खिएबा, तैयो तू अहाँ अस्थिर से खो, भुखाल में आने नहीं ना। और अरे की भेल दोस्त करू? की भेलियौ? मर की भऽ गेलै रौ दोस्त करू? दोस्त। ए, की खिया देलकै होटल वाला रौ? एक पूरा निकले छै यौ दोस्त, यौ दोस्त। ए ए होटल वाला। हाँ। ए, की खिया देलौ हो? ओ कथी भेलै हो? ए, देखा तऽ हमर दोस्त के की भऽ गेलै। ओ की भेलै हो? ए, देखा। देखा तऽ की भऽ गेलै की खियेलहु ओ समोसा खेने छलै की भए गेलै ए मर्दे जी देखा तऽ गांज पटा मुँह से निकलऽ लगलै कि बेहोश भऽ गेलै तू की खियेलह ओ समोसे देने रे बौआ ढुकना कथी देली रो की खिया देली रो ए आगू देखो की भऽ गेलै यौ हमरा दोस्त यौ दोस्त ए अरे पुलिस को फोन कर रहे ए हे पुलिस ए रे पुलिस को फोन कर रे ओ पुलिस के नहीं फोन करो ए, डॉक्टर छै बगल में डॉक्टर के देखा दै छियो टका ने बेटा हमरा इलाज के पैसा दह तबे हम छोड़ब तब जाके पुलिस को फोन करबा उठावा हो भैया उठावा ओ कथी खिया देली बौआ रो उठा उठा एकरा उठा बुझू यौ दोस्त अरे एकरा लऽ जो लऽ जो डॉक्टर लऽ लऽ जो देखी कथी भेलै नहि भेलै बाप रे एकरा की का खिया के बेहोश कर देते हो ए तू पकड़ा ना हो ओ चला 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 ए लऽ जा एकरा हो की भेलै की कहाँ खिया देलह यऽ सब तोरा हम पुलिस के फोन करै छियै ना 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 नहि करा हैया बगल बगल में डॉक्टर छै हैया मुँह से गांज पटा निकलै छै यौ दोस्त की ओ भेलै बगल में डॉक्टर छै हो कहै ए, छियै चलो चलो हो आज बाद आज आप कनी पकड़ा कोई हो भैया पैसा ले आके सब दुकान मिला सर आ, पुलिस के फोन करना पैसा नहीं देता है हैया ला तू हैया पैसा ला तू ओकरा इलाज करबा बगल में ल चला का डॉक्टर पकड़ हाँ, के हैया पैसा बौआ मारता उठा है के ला चल मजा आले ना होटल में आइ तऽ हमरा एले ना मजा होटल में दादा से भेंट भऽ गेल ओ छै। भेंटे भेला नहीं पूछू एकदम पैसा के पैसा तऽ आ पेट के पेट भरि गेलै हमरा सबके हम कहलहुँ अहाँके आ ई 500 रुपया के एगो हमरा बुझाइया कतऽ होटल नामी छै अरे बाबू बिशनपुर में छै यौ शीतला होटल हम नहि गेल छियै दोस्त कहियो अरे हम अहाँके लऽ चलब ने ओहि ओतहि 500 के जाकऽ। चलते एकदम दारू आ मौसम दून ठीके छै हम कहलहुँ ने हमरा संगे चलू भरि पेट खिया पैसो न लगतै ओ सेम भेलै ने मधुबनी वाला हँ। ओ